ते हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आ अखन हम एलहुँ हँ 14म दिनके दोसर कथा अहाँके मंगला गौरीके कथा लऽ कऽ एलहुँ हँ जे सुनू अहाँ सब जँ नीक लागै तऽ जरूर लाइक शेयर कमेंट करब आ जे नया आयल छी तऽ सब्सक्राइब करऽ नहि बिसरब। तऽ सुनू ई कथा। तऽ कुरुक्षेत्र मे एकटा श्रुतकीर्तिक नामक राजा छलखिन जे हुनका एकोटा बेटा नहि छलनि हँ ओहि राजाके। तऽ ओ राजा बहुत दुखी रहै छलखिन हँ। तऽ ओ एक दिन की केलखिन, भगवतीके आराधना शुरू करनाइ शुरू कऽ देलखिन। भगवतीके आराधना दिन राति पूजा पाठ दुनू प्राणी मिल कऽ करैत रहथिन। बहुत दिन पूजा पाठ केलाके बादमे जाकऽ से हुनका एकटा से भगवान मतलब प्रसन्न, भगवती प्रसन्न भेलखिन। आ भगवती प्रसन्न भेलखिन तऽ कहलखिन जे वरदान मांग, तू एते बड़का तपस्या केलहे जे तोरा की इच्छा छौ। तऽ ओ कहलखिन जे हे भगवती, हमरा तऽ सब चीज अहाँके कृपासँ पूर्ण अछि, लेकिन हमरा संतान नहि अछि, हमरा एकटा पुत्र चाही, ओकरे अभिलाषासँ हम अहाँके पूजा करै छलहुँ एतेक दिनसँ। तऽ ओ कहै छथिन जे पुत्र तऽ हम तोरा देबौ, लेकिन तू कोन कोन पुत्र लेबऽ चाहै छी से कह। तऽ कहलखिन ई की कहै छी अहाँ? कहलखिन अगर तू से मतलब खूब गुणवान सर्वगुण सम्पन्न पुत्र लेबे तऽ ओ तोरा अल्पायु हेतौ, 16 वर्षके बाद ओ पुत्र मरि जेतौ। आ नहि तू चिरंजीवी संतान लेबे अगर, तऽ ओ मूर्ख हेतौ, महामूर्ख हेतौ, बकलेल ढहलेल जकाँ रहतौ। तऽ तू आब मने मोनमे सोच जे तोरा कोन पुत्र चाही, अल्पायु चाही या चिरायु चाही। तऽ भगवान ई सोचल, राजा सोचलक जे अगर मूर्ख चपाट पुत्र हेबो करत आ गामे गामे मतलब नाम हँसी हैत, ओहि पुत्रसँ रहिए कऽ कोनो फायदा नहि यऽ। आ अगर हमरा गुणवान पुत्र हैत अगर, तऽ ओकरा शौर्यसँ अगर 16 बरस जियत तऽ हम ओकरासँ सुख जरूर करब आ ओ हमरा सुख देत। इएह सोचि कऽ ओ कहै छथिन जे ठीक छै, हमरा से मतलब गुणवान पुत्र दिअ भगवती। तऽ कहलखिन ठीक छै, तथास्तु कहि देलखिन। ओकरा बाद कहलखिन जे तोहर आङ्गनके बाहरमे जे एकटा गाछ छौ, ओहि गाछपर आमके गाछ छै, ओहिमे से एकटा आम तोड़ि कऽ तू अपन घरवालीके दऽ दही खायके लेल। दऽ देलखिन तोड़ि कऽ, एकटा आम तोड़ि कऽ आ दऽ देलखिन अपन घरवालीके राजा खायके लेल। राजा देलखिन तऽ किछु दिन बाद हुनकर घरवालीके पेटमे बच्चा भेलनि। बच्चा भेलनि, जाहिसँ कि हुनका बच्चा भेलनि तऽ बेटा भेलनि। बेटा भेलनि तऽ बेटाके नाम ओ जखन पेटेमे रहथिन तऽ ओ सोचलखिन कि जे हमरा जे बेटा हेतै तऽ ओकर नाम चिरायु रखबै। चिरायु एहिके लऽ कऽ जे कोइ जे नामसँ ओकरा बजेतै तऽ चिरायु चिरंजीवी कहऽके मतलब भेलै। ताहि लऽ कऽ पहिले जमानामे लोक की कहै छलै, बच्चाके नाम ने बहुत सोचि समझि कऽ धरऽके चाही, भगवान सभपर नाम धरी, जे मुँहसँ भगवानके नाम लेब आ बच्चोपर ओकर असर करत। तऽ ओ अपन बेटाके नाम चिरायु रखलखिन। एहि रूपे बच्चा अपन बाल्यकालसँ किशोरामे एलखिन। जखन जे आब 16 बरसके भऽ गेलखिन तऽ आब ओ शोकमे रहऽ लगलखिन राजा रानी जे आब तऽ हमर बेटा जियत नहिए, अपना लगमे अपना बेटाके मरैत तऽ हम नहि देख सकै छी। तऽ ओ अपन सारके बजेलखिन। सारके कहलखिन जे हिनका काशी लऽ जाउ अहाँ, आ काशीमे लऽ जाकऽ आ हिनका काशीमे अहाँ की करब तऽ हिनकर जब तक जिन्दगी रहतनि तब तक हिनका से जेना राजकुमार रहै छथिन ओहि तरहक सुख सुविधा, हरेक चीजके सुख सुविधा देबै, हिनकर जे इच्छा हेतनि से सब पूरा कऽ देबनि। आ जखन हिनका मृत्यु भऽ जेतनि ओहि काशीमे तऽ हिनका मणिकर्णिका घाटपर लऽ जाकऽ हिनकर राजकुमार जकाँ संस्कार कऽ कऽ तब अहाँ काम क्रिया कऽ कऽ तब आयब कहि कऽ सारके सङ्गे विदा कऽ दै छथिन। तकरा बाद दुनू मामा भगिना अपन विदा होइ छथिन। ओ जाइत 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 किछु दूर जाइ छथिन तऽ मतलब जखन जे निकलै छथिन तऽ बहुत दूरके बाद एकटा से अहाँके नगरमे प्रवेश करै छथिन। तऽ ओहि नगरमे जखन ओ प्रवेश करै छथिन तऽ फुलवारी देखै छथिन, तऽ कहै छथिन कि जे एतहि विश्राम आइ कऽ लै छी कहि कऽ से बादमे से दोसर ठनी मतलब दोसर दिन से आगाँ बढ़ब कहि कऽ। तऽ ओहिठनी ओ विश्राम करै छथिन। जखन ओहि फुलवारीमे विश्राम करैत रहै छथिन तऽ ओहि नगरके राजा जे रहै छै से ओहि राजाके बेटीके ओहि दिन बियाह रहै छै। जे बियाह रहै छै तऽ सखी सबके सङ्गे ओ फुलवारीमे जाइ छथिन। तऽ ओहि ओ बेटीके गौरी नाम रहै छनि, मङ्गला गौरी। हुनका ने से एकटा साथी की कहै छथिन मने बाते बातेमे जे तू राँड़ी छै। दोसर सखी की कहै छै तऽ आइ हिनकर बियाह छै तऽ अहाँ कते बड़का हिनका श्राप देलियै, अथी मुँहसँ बात सब खसेलहुँ हँ जे राँड़ी कहि देलहुँ हँ, से एहन अहाँ केना बजलियै कहि कऽ। ताहिपर ओ गौरी कहै छथिन जे राजकुमारी मतलब कहै छथिन मङ्गला गौरी जे कोनो चिन्ता नहि कर तू, जे हमरा रानी कहियो देलकै तऽ एकरा कहने हम रानी नहि भऽ जायब, आइ तक हमरा कुलमे कोइ नहि राँड़ भेल अछि कहि कऽ से हमरा कुलमे तऽ मङ्गला गौरीके पूजा होइ अछि। तऽ पूजा होइ अछि तऽ ओहि पूजामे से हुनकर जे पूजा पाठ हमसभ करै छी तऽ कोइ आइ तक विधवा नहि भेल छै, तऽ हम विधवा नहि हैब, एकरा कहने किछो नहि हेतै। आइ जँ हमरा आइके दिन अगर हमर बियाह अछि आ हमरा हाथसँ जे अक्षत ककरो माथपर पड़ि जेतै तऽ ओ अल्पायु रहतै तऽ चिरायु भऽ जेतै। ई बात जे कहै छै तऽ मामा भगिना ओतहि बैसल सुनैत रहै छथिन। हुनका होइ छै मोनमे जे किछु नहि, आइ जे हमर अगर भगिनाके माथपर एकरासँ जे बियाह भऽ जैतै तऽ जरूर हमर भगिना से मने अल्पायु जे अछि से चिरायु भऽ जायत, चिरञ्जीवी भऽ जायत। मोनमे सोचै छै, लेकिन सोचैके कोनो बात नहि, ओहिना चुपे रहि जाइ छथिन। ई राजकुमारी अपन घर अबै छथिन। जखन जे राजकुमारी घर अबै छथिन, बराती अबै छै रातिमे, तऽ रातिमे जखन जे बराती अबै छै तऽ अहाँके से ओहिमे जे वर रहै छथिन, सुतकेतु नाम रहै छै ओहि वरके, तऽ ओ महामूर्ख रहै छै, कानसँ बहीर रहै छै, ढहलेल टाइपके रहै छै। तऽ हुनकर जे बाप सब रहै छथिन, वर पक्षके लोकसब, तऽ की कहै छथिन जे एतेक नीक जे मतलब बेटी छनि हुनकर राजकुमारी, अगर जे हम ई बकलेल ढहलेल वरके जे लऽ कऽ जेबनि जे कानोसँ नहि सुनै छै, तऽ कहीं कन्या पक्षवला हमरा सबके बराती नहि घुरा दै। कोनो जे एहन सुन्दर वर भेटतै जकरासँ बियाह करा दैतियै आ बादमे ओकरा मारि पीट कऽ भगा दैतियै आ अपन बेटाके पुतोहुके लऽ कऽ चलि जैतियै। इहो बात मामा सुनैत रहै छथिन, भगिनो सुनै छथिन। ताबतेमे वरके लड़काके जे चिड़ायुके जे पिता रहै छथिन, हुनकर नजर पड़ि जाइ छनि हिनका पर, चिड़ायु पर, सुतकेतुके पिताके। तऽ देखै छथिन बड्ड सुन्दर रहै छथिन चिड़ायु, तऽ एकदम सुन्दर राजकुमार जकाँ। तऽ ओ मामाके कहै छथिन सब बात जे एना एना हमर पुत्र अछि, जँ अहाँ आज्ञा दी तऽ हम हिनकर से विवाह हुनकासँ करा देबै आ ओकरा बाद हम अपन बेटाके साथ लऽ जायब। तऽ पहिले कनि मोन तऽ रहै छनि, लेकिन ना नुकर ना नुकर करै छथिन, कहै छथिन नहि, एहन केना हेतै, बियाह हम करा देब, अहाँ हमरा भगिनासँ बियाह करायब आ अहाँ अपना बेटा सङ्गे पुतोहु बना लिअ, कहीं भेलैए जगमे? नहि, एहन काम नहि हेतै। तऽ ओ बहुत मतलब कलपि कऽ कहै छथिन, तऽ आ इच्छा तऽ हिनकर उएह रहै छनि, बादमे मानि जाइ छथिन। तऽ एहि रूपे से चिरायुके से राजकुमारीसँ बियाह दान होइ छनि। बियाह दान सम्पन्न भऽ जाइ छनि। ओही राति हुनका 16 वर्ष पुरि गेल रहै छनि। कोबर घरमे जे जखन जाइ छथिन तऽ गहुमन साँप फुफकार लैत ओहिमे आबि जाइ छथिन। आ एम्हर ई गौरी जे राजकुमारी जे रहै छथिन से नहि सुतल रहै छथिन आ राजकुमारी चिरायु नीन्द पड़ि गेल रहै छथिन। ओ जे साँपके देखै छथिन तऽ बाटीके मे दूध रहै छै, ओ बाटीके दूध हुनका लग घुरा दै छथिन, घुसका दै छथिन आ कहै छथिन कि जे हे नाग देवता, हमर पतिके नहि दसू, अहाँके हम पूजा सब दिन करब, गौरीके पूजा हम सब दिन करब, लेकिन हमर पतिके अहाँ चिरंजीवी होबऽके आशीर्वाद दऽ दिअ, हमरा सौभाग्यवती होबऽके आशीर्वाद दिअ, अखण्ड सौभाग्यवती होबऽके आशीर्वाद दिअ, अहाँके हम पूजा पाठ करब से हम अहाँके वचन दै छी। ई कहलखिन। ओकरा बाद नाग देवता मानि गेलखिन। दूध पी कऽ आ ओहिठाम जे पातिल रहै छै, ओहि पातिलमे ढुकि जाइ छथिन। मंगला गौरी देखै छथिन, तुरत अपन केचुआ खोलि कऽ आ ओकरा की करै छथिन, मुट्ठी लऽ कऽ एना कऽ बान्हि दै छथिन, मुड़ीके बान्हि दै छथिन। आब तकरा बाद चिड़ायुके नीन्द टूटि जाइ छनि कोबर घरमे। ओ कहै छथिन जे हमरा भूख लागल, किछु अगर खाय लए लबितहुँ तऽ हम खाना खैतहुँ। ओ अपन माँसँ खीर लड्डू सब मङ्गबै छथिन आ अपन घरवलाके खुअबै छथिन। खुआ कऽ जखन जे हाथ धोअ लए जाइ छथिन तऽ हाथ जे धोइत रहै छथिन, हुनका हाथसँ जे अथी मुद्रिका रहै छनि, औँठी रहै छनि, गिर जाइ छनि। तऽ ई की करै छथिन राजकुमारी, पहिर लै छथिन हाथमे आ ओहि तरहे से। आ तकरा बाद गपशप कऽ कऽ ई प्रात भऽ जाइ छै। प्रात भऽ जाइ छै, मामा भगिना जेना वचन कऽ देने रहै छथिन, ओहि अनुसारे अपन ई काशी विदा भऽ जाइ छथिन। एम्हर जे ई अहाँके सुतकेतु अबै छथिन, सुतकेतुके पिता, जे हमर पुतोहु अछि आ हमर बेटासँ बियाह भेलै तऽ हिनका लऽ कऽ चलब, से कोबर घरमे जा लगै छथिन। तखने राजकुमारी मना कऽ दै छथिन, नहि, ई हमर पति नहि छथि, हिनकासँ हमर विवाह नहि भेल छै। तऽ ओसभ जिद करऽ लगै छथिन, नहि नहि, बियाह तऽ हिनकासँ भेल छै, अहाँ केहन बात कहै छी? कहलखिन, ठीक छै, अगर हिनकासँ हमर विवाह भेल छै तऽ हिनका पुछियौन जे रातिमे हमरा साथ की की बतिएलखिन आ की खाना खेलखिन आ की सब भेलै। आ एम्हर जे भोरमे जे होइ छै तऽ पातिलके जे बन्हने रहै छथिन, खोलै छथिन तऽ ओहिमे चन्द्रहार, गहुमन साँपके जगहपर एकटा हार, चन्द्रहार भऽ जाइ छै। ओकरा ओ की करै छथिन, गलामे पहिर लै छथिन आ औँठी जे चिड़ायुवला रहै छै से अँगुरीमे पहिर लै छथिन। प्रात भेने जखन जे ई सुत केतु वर्मा जे जाइ छथिन ओहि घरमे तऽ देखै छथिन हिनका, मना कऽ दै छथिन। तऽ कहै छथिन, नहि, हमरेसँ बियाह भेल अछि कहि कऽ। तऽ कहलखिन, ठीक छै, जवाब दिअ, रातिमे हमर अहाँ की खेने रही, हमरा अहाँके बीचमे की बात भेल रहए? तऽ ओ किछुके जवाब नहि दै छथिन। ओकरा बाद कहै छथिन तैयो जे नहि, ई सब बात नहि याद अछि हमरा कहि कऽ औँठी दै छथिन कि औँठी केकर छै, अहाँ पहिर कऽ देखाउ। तऽ कहलखिन, नहि। तखन तऽ तखन ई आब की करता? हारि पछता कऽ सुतकेतुके पिता अपन बराती लऽ कऽ चलि जाइ छथिन। आओर एम्हर जे राजकुमारी रहै छथिन, हुनका लेल एकटा कोठा ऊपर बड़का महल बना दै छथिन आ जाहिमे कि पर्दा लगा दै छथिन आ कहै छथिन जे अगर जे हिनकर पति छनि, बियहुआ छनि, तऽ कहियो ने कहियो जरूर घुरि कऽ एहि नगरमे एथिन तऽ चिन्ह जेथिन, तखन हम अपन बेटीके ओकरा साथ विदा करब। इहे सोचिकऽ राजा की करै छथिन तऽ एकटा महल ऊपरमे बनाकऽ पर्दा लगा दै छथिन आ ओहि पर्दामे से ओ बैसल रहै छथिन। आ एम्हर जे चिरायुके मामा लऽ जाइ छथिन काशी, तऽ काशी लऽ जाइ छथिन, प्रयाग लऽ जाइ छथिन, सब जगह घुमाबैत तीर्थ व्रत करैत आ ओकरा बादमे एक सालके बाद घुरि कऽ अबै छथिन तऽ ओहि नगरमे अबै छथिन। ओहि नगरमे जखन जाइत रहै छथिन ऊपरेसँ ओ चिन्ह जाइ छथिन गौरी अथी राजकुमारी की जे मतलब हमर पति आबि रहल छथि कहि कऽ, तऽ ओ बहुत जोरसँ मंगला गौरी गौरी हल्ला करै छथिन, कहै छथिन हमर पतिके देखू हैया जा रहल छथि हमर राजकुमारी, हिनकेसँ हमर विवाह भेल अछि। ओकरा बाद मामा भगिनाके बजबै छथिन, मामा भगिना बजबै छथिन, चिरायुसँ सब सवाल जवाब करै छथिन, राजकुमारी सबके जवाब दै छथिन, औँठी दै छथिन पहिरऽ लेल, हुनका हाथमे औँठी भऽ जाइ छनि। तकरा बाद राजा अपन खूब धूमधामसँ घोड़ा हाथी सब साजि बाजि कऽ बेटीके बियाह दान कऽ कऽ विदा कऽ दै छथिन सासुरके। जखन मामा भगिना सासु आ ई कनिआँके लऽ कऽ चिरायु अपन पत्नीके लऽ कऽ जाय लगै छथिन, नगरमे जाइ छथिन जखन, तखन राजाके कहै छथिन कि जे सब कहै छनि जे अहाँके बेटा आबि रहल अछि, तऽ ओ कहै छथिन पहिले विश्वास नहि होइ छनि जे हमर बेटाके मरला तऽ एक वर्ष भऽ गेल, हमर बेटा आब कहाँसँ आयत कहि कऽ। लेकिन फेर लोकसभ कहै छै देखै छथिन बेटाके पुतहुके साजि बाजि कऽ अबैत तऽ बहुत खुशी होइ छथिन। आ ओकरा बाद परिछ अरिछ कऽ पुतहुके घर अबै छथिन आ तब सासके कहै छथिन जे सभ कोइ जा जीवन जाबत जीबै छी अपन अपन घरमे सभ अपन मङ्गला गौरीके गौरी माताके पूजा अवश्य करब, पूजा पाठ करब। तऽ एहि रूपे से मङ्गला गौरीके कथा छलए। जँ नीक लागय अहाँ सभ लाइक शेयर कमेंट करब। धन्यवाद सभ आदमीके।